रात वाला माछ जे बचल छलियै से खेलियै यऽ आ ई अंडा फ्राई कऽ लै छियै आ की करबै खूब नीक जकाँ बनबै आ दिने राति खूब खाउ आ माय जे बसमतिया चाउर पठा देने छै से गैस तेज कऽ दियौ। बसमतिया चाउर खेतै आ माछ हमरा सुनबै छै गे चूल्हा नहि छै तऽ हम भूखले रहि जेबै गे चूल्हा तऽ हम अपना जखन चाहबै तखन बना लेबै केना चूल्हा बनबै छै से तोर कुत्ता तऽ बनू ने तोरा माना के कहने छौ आँय जब दिन भऽ गेली माछ अलग भऽ खेतिया गेली, बसमतिया चाउर ओते झकतै लोक कहलकै जे लेकिन हम घर छोड़ि कऽ जेबौ घर छोड़ि कऽ नहीं जो घर छोड़ के तू नहीं जेबे तऽ की सोचै छै तोरा हम झेलैत रहबौ ई कहियो नहीं होय देबौ घर छोड़ि कऽ जाउ बाप रे बाप कमाइ लए जाउ कहलकै ना। ओते दिन हम कमेबे नहि केलहुँ नहीं कमेबे खटेबे आब हम जाइ छी कमाइ के लेल तोरा लग सट के रहबौ हाँ आँ? तऽ तोरा मने की जे हम चलि जाउ कमाइ लए उ बाबू साहेब वाला बात सोचलही आ जे बाबू साहेब सब की करै छै बाबा दादा के अर्जल जे रहै छै से बेचै छै खाइ छै भडीर आ ककरो दलान पर बैस के तसबाही करै छै से बुझै छै जे तोरा तऽ घर पर खर नहि छौ हाँ। तऽ दिल्ली बम्बे कमेबे नहि तरकारी ना बेचबे तऽ कथी करबे सरकारी नौकरी अच्छा अच्छा तोहर बाप जे देने छौ ना बाप दहेज पर में गेला ना रुपैआ बाप पर जे गेलो ते झाड़ुआ से मार झाड़ू से झाड़ुआ मारबै। से मारबो हैं? बाप पर नहीं जाइ नहीं नहीं अंडो जरि गेल हम ए अलग जे भऽ गेलियौ गैस कम हैं? कर। अलग जे भऽ गेलियौ तऽ खौत फूकै छौ जे कहुना मनसा चलि जा जोर हाँ। के खियाबै छलै हँ तो हमरा जोर के ए, खियाबै छलै हँ हम आब बुझै छियौ ए। आब बुझै छियौ जे किया तू चाहै छी ओ। जे ई मनसा जाय हँ। हैं रे ए, ए, सुन ना सुन ना हाँ कह ना कहै छी जो चाउर दाल गहूम हमरा नहिरे से अबै हाँ। है आ हम जब बना के घर में खेबे करते तोरा भर किया खुआऊ हम सबसे नीक जब पेट में अन्न नहीं रहै छै ने हाँ। तऽ लोक के धन याद पड़ै छै बुझले तऽ एक दिन दू दिन तऽ कोनो चटा देतौ हाँ। आ तकरा बाद जे तोरा पछुआरा में है गर्मी निकलि जेतौ हाँ। तऽ समझ में चलि अतौ आ दिल्ली बम्बे के रास्ता तऽ तू देखिए ले हाँ एक दू दिन चटा देते तकरा बाद तोरा कर में आबि कऽ हेक देबो हमरा कर में तऽ तू नहीं हैं? हगबे लेकिन तोरा सात पुरखा के सारा पर हेक देबो सारा पर हक सात पुरखा के सारा पर ओकरा मुंह में हेक देबो मुखिया तो किया चाहै बुझले? छी बुझली हाँ। तो तऽ चाहै छ कि हाँ। हम कहुना कऽ कऽ बाहर चलि जाउ हाँ। हाँ, आ बाहर से कमा कमा के रुपैआ तोरा भेजियौ आ तो जे गाम में हाँ। हाँ, कोनो यारबा के रखने छै हाँ। तकरा संगे गुलछर्रा उड़ा यारवा सबटा के बुझै छियौ यारवा के रखबै जानै छै हैं? ओकरा से फंसाला नहीं तोरा गंगड़ माराला हमरा हाँ। सेहो देख लेबो तोरा। गै गै मोन तो होइयो कपार फोड़ दी कपार हमरा फोड़ दी। कपार फोड़ा गै गै हमरा कपार फोड़बे फोड़ तू। हैं फोड़ ना आँखि में अहिना जे छै या ना बाबा। आँखि में रतौनी भिन भऽ कऽ देलियौ जेतौ देख ना केना तिरमिरी रतौनी छूटल। भऽ भिन जेतौ कऽ देलियौ देखी केना भिन तिरमिरी कऽ छूटल। देलही। केना तिरमिरी छूटल चलि जेबौ बाहर गै बना कऽ दै छलियौ हापुड़ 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 तऽ अपने बनेबै अपने खेबै घर में हाँ। घर नहीं पहिने- कान पर बीड़ी ए। घर पर खर नहीं कान पर तोरो बीड़ी। ला जोड़ऽ पड़ै हाँ? छै आब असगर खेबै आ मोछ पर टाँग देबै ए, असगर रे जे कमेबै कमातै नहीं से हाँ। खाइबे नहीं करतै आ हमरा कमाइ देखै ला छै तऽ, नहीं हम से कमाइ अबै छी ला। आ खाइ छी अंडा खाइ ला। खा ले। हाँ मरि जेतौ ओहि अंडा में मूस मरि जेतौ ए, तोरा में हाँ। कुत्ता मर जाता ओए हाँ। मार के झोर में ओए कुत्ता मर जाता मार के झोर में बिलाई बिया जाता आ तोरा में बिलाई कुत्ता कूद हेक जेतौ। देतौ बुझले तोरा में कुत्ता ओए हेक सरल देतौ। का कुत्ता के दल घटना से ओइ खटाई कहिया में हम जेबै कथी कमाइ ला घोर देबौ। बाहर ऐं, सारा रुपैआ दिन। कमा कऽ आनू ने ए, ऐं? देह में कोढ़ी फूट गेलै हमरा सै के फूटि गेलै। आ धांग ढाले ले फूटि गेलै। हमर सै चलै छै ने बुढ़बा तऽ ओकरा पिलुआ अरे झड़ै आब देखबो ना आ, ई जे पिलुआ अरे, झड़ै छै। अरे आब आब देखबो ना ओ लिपस्टिक जे पाइ से करै छला तो हे देने छै रे नहीं रे से भौजाई पठा दे तोरे छमक छमक के चलैत रहै छै छमक छमक के। खा ले खा ले खा ले खा ले खा खेबे ले करबै खा ले, तऽ तू खा बना ले। ले बना ले हुर ले देखी, बनबै छी हाँ, खाइ छी हुर ले ना आ बुझतो जे न कमनाइ की होइ छै न कमेबै तऽ खैबै भर ढाक गै बहुते छै हन बना कऽ रखने छै ने गाम मे हँ गाम मे हन बना कऽ उएह ने रखने कहलियौ छियै। एक दिन झूठ हमरा- जाइ छै रे, चटा देतौ दोसर हमरा दिन तऽ सब तेसर कहैया दिन काका ई हमरे ठाम खा लिह हाँ, तऽ जो ने खो लेकिन गन। हम तोरा देखबऽ के जो न खोगा ना हमरा खोगा देखबे तो रे हम तोरा भीन लेकिन केलियौ तोहर शौक से हंता पूरा हम नहीं हुआ तोरा भीन केलियौ तोरा तू नहीं गुलछर्रा हमरा। नहीं उड़बा बुझले? देबो गे। बाहर पठबैया हमरा जो हम बाहर चलि जाउ। देखी बनेबै, हाँ। खबै आ ढेकरबै। नहि जेबौ। ओ, ढकल अपना ना ला सोच। ढकल ना हिला। अपना ढकले ला ढकले सोच। मरि जेबै। जेना बाप छियै कि सएह छियै। देखै छियै जा की कऽ। ये यौ, की भेलै ने? किया करै छी? की यौ, भेला यौ। के बात बताउ तऽ पहिले। के? बड़ा आइ अहाँ के चालि देख रहल छी। की उधार अहाँ हमरा हमर से चाटा चालि अबै देखै छी। छी से कहू ने। उधार हमरा से चाटा आँय? अबै छी आ पैसा से जे छै दोसर दुकान पर लेबे जाइ छियै। अहाँ देखलियै हन हमरा जे हम देखल उधार हँ नहि। चाटा आबै देखल हँ छियै, नहि। अथी करऽ आबै छियै से कहू ने पहिले। अहाँ हमरा देखलियै हन जे नहि देखल हँ। फालतू बात नहि नहि बाजल देखल करू, हँ। बुझलियै? हम एहि गाँव के नहि छी? आँखि नहि भगवान देने छै? कान नहि देने छै आँखि हमरा? देने या कान देने अपने ला कि दोसर ला, से पहिले कहू ने। दोसरो लेल, अपनो लेल। अपनो ला देने है। उधारी जे हमरा तऽ खाइ जे छियै से पैसा कहिया देबै, बताउ? तऽ पैसा हेतै तब ने देबै। अहाँ खून चूस लेबै तऽ अहाँके पैसा तऽ देब? जी चमड़ा के छीन लेबै जी तऽ के ला पैसा बड़का देब? केने छी? जी कथी काटि की लिअ। बात? किया जी काटि काटि लेब? लिअ। किया काटि लेब जी? अहाँ उधार हमरा लेबै लोकसँ जा कोनो चिन्है छियै हैं? गाँव? के छी आँय? अहाँके? हम के छी के अहाँके? छी अहाँके? के छी? गाँव समाज के लोक छी। गाँव समाज के हाँ। लोक छी। गाँव ज्यादा समाज दिमाग के खराब लोक छी। के छी? पैसा के छी लाबू, करै बुझलियै ने? के पैसा ज्यादा मौगी अथी मेहर से करब नहि तऽ ना, हाँ, की? तऽ नहि देब लऽ कऽ, नहि देबै? बुझलियै? हाँ, नहि देबै? देब लऽ कऽ। पोखरि में लेब आ डुबा के के? उठा देब के? सीधे। हमरा डुबा के उठा देब? जा। हम गोतिये के मारि देबै। गोतिये के तब मारि की देब। करबै? बातम बाजै छी हाँ, ज्यादा बाजै बाजब छी नहि, अहाँ। बाजब नहि, की कऽ लेबै अहाँ? की करबै की से कहू ने की पहिले। कऽ लेबै? उल्टे कह के उल्टे कहै पैसा छियै लेने जे ये पाइ, कथी जेना उल्टे? सएह छियै कि भतार छै कि के छियै? मुँह सम्हार के बाजल करू, नहि तऽ अखन जुबान खींच लेब, जुबान से खींचू कहि तऽ दै छी। खींचू ने। हाँ, अहूँ गाँव हैं? के हमर से भतार ये। भतार ये। हैं? सब पहिले गेल कहू है ने, आ ये अपना खाय ले औकाते नहीं है आ दू दूटा बहू राखत, अपना खाय के औकाते नहीं है। ये कहलकै जे हाँ, मुँह सम्हार के बाजू, मुँह सम्हार के बाजू, बुझलियै? बाजू करै छथि। पैसा कहिया देब? तऽ पैसा पैसा कहिया देब? कहली काल्हि एखिन जे अहाँके देब लऽ कऽ, तऽ रोज जो ठोकबै तऽ अहाँके पैसा लऽ कऽ दऽ देब। रोज रोज नहि टोकू। नहि, नहि टोकू। हम दुकान कथी से चलाबी? बुझलियै? दुकान कथी से चलाबी? अहाँके मूर्ति राखि लिअ? कथी मूर्ति राखि लिअ अहाँके? नहि, मूर्ति राखि लिअ, राखि लिअ अपन मूर्ति जाकऽ। ए, मुँह नहि लगाओ, बुझलियै ने? इज्जत से बाजै छियै, बुझलियै ने? बेइज्जत कऽ देब हम। सुनू, पैसा हमर पैसा दऽ सबसँ देब। पहिले हाँ। उंगली नीचा कयल उंगली तकर नीचा बाद आय। करू, बुझलियै? अखन उंगलिये नीचा आय, उठेल चप्पल करू। ऊपर आबि जायत। के चप्पल उठतै? चप्पल लऽ कऽ चानि के ठोक मौगी देबै, सब नहि से तऽ कथी मौगी? पैसा लऽ लेत आ मर्दा तकर बाद जे छै सब गाँवे गाँवे मर्दा घूमैत सब रहत। गाँवे गाँवे घूमैत बाजार में रहत। तऽ तोरी भेला अखन सब के? फेल भऽ जेतै हिनका किया ने लगमे। फेल हेतै? किया ने फेल हेतै? नहि पैसा कहिया देब? लै पैसा छै। कहिया देब गे? के? पैसा कहिया देब? के एते के लेलियै से देबे नहि केलियै, हिनकर पैसा हाँ लऽ कऽ दऽ दै तऽ छियै। बाँस लेब आ धास देब सीधे, हमरा धास बुझलियै? देब, काटि देबै। एते के लेलियै, नहि देलियै, काटि देब काटि ओते, देब जिंदा जरा ओते। देब, हाँ। बाप के हिम्मत ये ए, हाँ, बाप के हिम्मत ये हाँ, बाप के हिम्मत अछि, अहाँ अछि। पैसा लेके अछि मत नहीं है ना? अछि। मौगी असली आवा घर वाला है पैसा, ने, असली ठोट लेब पैसा। आ पूरा गांव में अहूँ घुमा जायब देब। तऽ हमरा गाड़ि हाँ। देब, अहाँ जायब घर वाला हाँ, लगमे, हम तऽ अबैया अपने बेनीपर देब, बेनीपट्टी के बुझलियै? बाजार पर के? मारब तरहत्ती पर, के? तरहत्ती तोड़ देब अही सीधे। ठीक सहारा घाट में चूर देब साढ़े बढ़िआँ सँ। साढ़े आगाँ घाट में बढ़ा देब तऽ बेनीपट्टी जायब। छिछियाइत रहै छी ने पूरा बुझलियै गाँवे गाँवे, छिछियाइत साढ़े रहै घाट छी। तऽ बेनीपट्टी आ नहि, उच्चैठ बात बेनीपट्टी। करै छी। अपना जे जाइ छी चलत घुमै लए जे से मर्द मर्द छियै, हैं? मर्द छियै, कतौ मर्द चलि छियै, जेबै। हमहूँ औरत छियै, आब मर्द औरत में देखू कोनो अंतर नहि छै, हाँ बुझलियै नहि ने? छै। कहलकै जे जकरा जे मन अखने फुटतै दू से तबरा के करतै। मारत तकर बेस के? मनसा भऽ के मार मौगी मार, पर हाथ हाथ उठा काटि देलकै। लेब, हाथ काटि लेब। पैसा कहिया देब? से हम एहन आदमी बुझलियौ? नीच आदमी से मुँहे नहि लगाबै छी। पैसा दऽ दिअ हमर। नीच आदमी, हम एहन आदमी के टोकबे नहि करै छी। आब नहि मिलत पैसा, झगड़ा केलियै ने हाँ। वएह में सबटा सटि हाँ गेल। तऽ की करब बताउ? बुझलियै ने? ई जे वएह में लगेने छी ने सबटा सटि ई जे गेल, ई जे से हार जे बुझलियै? लगेने छी, हार हाँ। लेब आ पूरा गाँव में के? चहद्दी में अहाँके घुमा कमेल देब। है, अहाँके हाँ? कमेल है, ये हमरे अहाँ हमरे के ऊपर हाँ? नहि है, ए हमरे हमरे कमा के बाजत। देने छथिन। जाउ। कमा के देने छथिन तेना मूर्ति के की लाज सब नहि तऽ होइत। खा खा के अर्रा गेलियै। के रहितन ए तऽ चुपचाप जाउ। हिनका लग खा खा के मोटा गेलियै आ तकर उधार नहि देब। आई हमर भैया। ये चाची ये आइ। कनि कोदारि दिअ तऽ कनि कनि खेत कोदारि? हाँ। कोदारि के की कहै छै, बेते तोड़ के धऽ देने छै, लऽ गेलै ओ कथी कहै छै ओ चुंगली जे छै ओकर बेटा तोड़ के राख देने अरे छै। ओकरा बैसू नहि ने। दिअ। कहलहुँ हँ हाँ कि जे गाँव घरमे जे सुनै जे छी दुनू प्राणी जे छै भिन्न भऽ गेल यऽ, ई उचित बात? देखियौ बौआ, जकरा पर पड़ै छै ने सएह बुझै छै। भिन्न भऽ गेलियै मनसा से मौगी तऽ भर गाँव ढिंढोरा पिटा गेलै, लेकिन हमरा पर की बीतैया से हमही बुझै छी। समझलहुँ अहाँके बात। ओ चचा जे छै ओनाहिते बुढ़ापामे सठिया गेल छथिन, लेकिन अहाँ तऽ समझदार छियै, अहाँ तऽ कमसँ कम नीक बात कऽ सकै तऽ छियै। समझदार छी तऽ भूखे मरि जाउ? घरके इज्जत घरमे आँय? रहक चाही। भूखे मरि जाउ समझदार छी तऽ? बताउ तऽ, ढाट वाट लगेने छियै। किया नहि आँय? लगतै? पूरा गाँवमे सोरी अहाँके। अहीं अहाँके कहू, सब अहीं कहू, हमर माय बाप भाय जे हमरा जोर चीत के दै छै तब बुढ़बो खाइत रहलैया आ हमहूँ खाइ छलियै, तऽ नीक छै कि ओकरा हम भिन्न कऽ देबै? ओ कहै छै दिल्ली बम्बे जा तऽ किदोनी हम छौड़ा मर्दबा राख लेबै, किदोनी ओकरा छोड़ि देबै, तऽ ओहिसँ नीक छै जब मर्दबा कमेबे नहि करतै तऽ भिन्न भऽ के रहब हम। ऐसे अहाँके हंसा रहलियै, बुझलियै ने? हाँ। बुढ़बा तेना तऽ सठिया गेल छल। हमरा हमरा जे हंसतै ने से हमरा बियाह कऽ के अपना घर में ले जेतै, हमरा खियतै। अहाँ लऽ जायब हमरा? अहाँ लऽ जायब? एक तऽ बात बाजै छी हम। बात बाजै छी नहि कहै छी। हम घर वाला छी जे ऊँच आवाज आ तऽ घर वाला नहि छै तऽ हमरा पंचायती करऽ आयब? पंचायती करऽ ने। ई हमरा सजेशन दिअ आयल। अहाँके हंसारत होइया आ बुढ़बा के हंसारत नहि होइ छै, बुढ़क पोता के। तऽ घर घर वाला के लोग ओकरा मुंह में हेकतियै ने सारा धुआ। सबके हम मुँहे में हाकि दियौ, केओ अहूँ के मुँह में हाकि हाँ, दियौ। अहूँ के मुंह में हेक देबै हाँ, तऽ चलि जेबै। हाकि तऽ देब। से कहि दै छी। ज्यादा बजै छी अहाँ। पंचायती करायल। घर वाला लग चलत, हमरा लग नहि चलत। अहाँके हसारत होइया। हसारत होइया, नीके बात कहलहुँ ने। ई हमर जोर के हाँ? खियबै छथि। काल्हि भने अहाँके इज्जत इज्जत केकरो छले रहल छै, अहीं के उछलि रहल ये ने। हाँ तऽ हमरो मर्दाबा नहि कमाइ छै तऽ अहाँ हमर घर नहि चलाबऽ अबै छी, बुझली? है तऽ मर्दाबा के ठीक से समझेबै ने। समझा समझा के ई दिन चलि एलै जे हमरा लास्ट में भीड़ हुआ पड़ल। अहाँ नहि बुझै छी बौआ, बीतै छै ने से बुझै छी। हाँ, बौआ। जेकरा पर बीतै छै केना एखन करने लगन हुआ हैं? ए दिमाग खराब करै छी अहाँ। हम नहि बुझै छी। से तऽ अहाँ के समस्या बुझै छी तऽ पूरा गाँव जानैया, बुझलियै ने? हाँ, कुकर्मी छी, छिनरे छी, ककरो घर के हम कोठी छी में से धान अहाँ राखि जानै देने छी, अहाँके घर वाला जानैया, माय बाप जानैया। हमरा लग में नहि ऊँचा ककरा आवाज मुँह में बाजू। हेक देलियै या? ककरा? ककरा मुँह में हेक देलियै या? हेक देलियै। माय बाप जानै छै, फलनामा जानै छै। लम्बा जानै निक छै। जाउ जाउ हमरा नाते। तऽ अहाँ घर में कथी मांगे नु हैं? घर वाला के दै नहि छै, हमरा कतऽ से देबियै? हाँ, कहै छै। कहलकै जे घर वाला के नहि दै छियै के घर वाला के चूल्ही में नहीं लगा देबै? हाँ? चूल्ही में- जे नहि हाँ, कमतै से हमर घर हाँ, वाला। चूल्ही में घर वाला के लगाबै छै ने? हैं? घर वाला एक ही के आन वाला ये घर वाला ये भागाम तऽ झाड़ुए से मारबो। झाड़ुए से मारबै घर वाला चलि के। आइल आइल कोनो बात बतिया कोदार मांगे अबैया नहि कहै छी। जाइ छियै आब कहै लए काकीके जे की कहै छै, ओ की करै छथिन नहि करै छथिन से। काकी छथिन? के छी? अरे हम छी। आवाजो से नहि चिन्है छथिन आदमी के, से कहू पहिले। बैसू। की बैसब कपार, से कहू पहिले। ई जे ई केने छथिन काकी, एहि लऽ कऽ हमरा घरमे बर्बाद एनाहिते मर्दाबा करै छै, बुझलखिन? मर्दाबा करै छै? हँ, हमरो मर्दाबा जे हमहूँ भिन्न भऽ कऽ रहब, जेनाहिते घंटी कका भिन्न भऽ कऽ छै तेनाहिते गाँव घरमे बीमारी पटा देलकन। हमरा जकाँ बुझलखिन? श्याम भगवान ककरो नहि दिए, बस हम एतबे बुझै छियै। केतबो खराब होतै तऽ हमरा सएह से नीके होतै। तऽ हिनका शासन के सब एहने भऽ गेलै गाँव घर के, बुझलखिन? एकटा के कहै छै एगो देखनियो बात सुन, चाची के। मन के बदमाशी होइ छै। कोनो मनसा यदि न देतै मौगी के कमा के तऽ ओकर मौगी कहियो बचि सकै छै? जे कुलीन होतै से अपना नैहरा से नून तेल मंगा के अपन ओहि घर में कहै छै गुदस्त करतै, सएह ने हाँ, करतै? की करतै एक से दिन कहत पहिले। एक महीना, 2 महीना, न 6 महीना, न 5 साल की। हाँ। हैं? आ जिंदगी भर जे मनसा के दूरा पर तसबाही करैत रहतै या घर में मरचटकी या मुरई के चटनी खतै या जतै टंडैली करतै तऽ ओकर मौगी की करतै? एक ने एक दिन तऽ सबक सिखावला भिन्न होबे करतै। जहाँ नैहरे के कमाई खबौ तऽ हम भिन्न भऽ के किया नहि रहबौ? अरे भिन्न भऽ कऽ हमरा से गेलखिन ने 150 रुपैआ मांगे लए जे हम सतुआ लेब। ओ काठी गने लागल है बहुत पोता के मुंह में हकबा ले गांव वाला से सारा दुआ। जे हमरा हमरा से कहि के गेलखिन तऽ किया ही मुर्गा मसलम खबै, मुर्गा मसलम खो ना। मुर्गा खो मसलम ना। खाइ आ दू छै। दिन से गायब छी कतऽ न कतऽ। आ यहाँ सुनत ना, यह सबके ई बीमारी पटेलकन। हमरा घर में आब तांडव मर्दाबा कऽ रहल छन। सरकारी नौकरी से तऽ सबके पता छन। आ हाँ। से की कहै छै, हम ओकर रिजाइन दै छियौ आ दऽ देलियौ, आ की कहै छै, आब हम तू कमो हम बैस कऽ खेबो आब कहत। आ से जे कहलियै हन हिनको घंटी काके तऽ कहै छै, ए, कमा कऽ खियलकऽ तऽ कुछ नहि, आ तू कमा कऽ देबहक तऽ बड खराब। आब कहत। कैला ने कहलियै आँय? कि हिनको ने कमा के दऽ देतनि, हिनको कमा के दऽ देतनि। ई बुढ़वा की करै छै नहि करै छै, हमरा जहाँ तऽ कुछ नैहरे नहि के धान फुराइया। खायब तऽ हम भिने भऽ के खायब, चौरे से रहब। हे सुनत एगो चीज, हाँ। कनी एक बुझावत समझावत एकरा, कथी? बुझलखिन? ए। आ बुझा समझा कऽ कहुना कऽ सम्हारो जे सब घर सम्हरि जेतै, नहि तऽ ई गाम बर्बाद भऽ जेतै। ना, हमरा आबै बुढ़वा से बुझलखिन? कोनो मतलबे जे नहि। गाम बर्बाद भऽ जेतै। अरे बैसू, लाल हिनका चाय नहि बना मतलब दै छी। छनि। की पियब चाय से कहत ने, कहुना कऽ बात मानत इहो, बुझलखिन? आबै छनि ने बुढ़वा तऽ बुढ़वा के कहथिन जे अच्छा छोड़ऽ एगो लगलै बात तऽ कहू, पंचायती एगो बात बैसतै। कहू, ठीक छै? कहू। हम भिन भिन भेल छी अखन, हम फेर हम साँझ से खाना बनाबे लगबै साथे साथे। हाँ। तऽ मनसा हमरा कहतै ने जे हम कमा के तोरा देबौ, नीक जकाँ रखबौ। हाँ, तऽ से तकरा किया बादे नहि ने कि हम ओकरा चस्का लगेने रहियै कि हम नहि। नहिरा से मंगाने जब तू टांग पसार के खेने जइयै। नहि, चस्का तस्का नहि लगाबे के छै, बुझलखिन? लेकिन अगर समझावत बुझावत ई जे नीक केने छी, पूरा गाम हंसैया। कमाइ लोक की जेतै तऽ की करैया? करी, मर्दवा से छोड़ा हम राख लेबै। आँय? हम भतार राख लेबै, बुझली? मर्दावा छोड़ा राखि कऽ कोन फायदा हेतै? लोक मर्दावा छोड़ा रखै लए हाँ। गाँव एलै हन। ओकर से कहना। पहिले कहत ने, ओकर कहना हम कथी छै? अलै भीख बुढ़वा मांग जे के। कहतै से भीख हेतै। मांग के अलै। हैया देखियौ। भीख मांग के। ई नीक लागै छन कक्का रे हुनका, से भिखरिया कहतै। निरसू। आँय? आबि गेला तू अहूठाम झगड़ा लगबै लए। हम झगड़ा नहीं, नहीं, लगबै लए आबि आबि गेलहुँ। गेला। हाँ? सुनियौ आँय? सुनियौ। आ भीख मांगि कऽ नहि, बुझल ने, दै वला के कमी छै। कंप्यूटर चला ए, के आले हन, ए, कंप्यूटर। ए, दै वला के कमी छै। धना जी थूक धरू ना। एगो चीज सुनत काका। नहीं, नहीं, ई तोरा नीक काज नहि करै छथि, बुझलखिन? नीक कथी? काम नहि अपने तऽ जे करै छै से करै छथि। पूरा गाम में बीमारी पटेलथि हँ, पूरा गाम के संस्कार हीन करबेलथि हँ। सब कहै छै मौगी सब हीन भऽ कऽ रहब, आ अहिना ई मोटरी बान्हि कऽ आनब, ई नीक लगै छनि हिनका? बूढ़ वृद्ध के ई काज तऽ छोड़ा छपाटी के कोन काज से बाप रे कहत बाप। ने पहिले आँय? यानी ई जे भिन भेलै हमरासँ, ऐं, ई नीक केलकै? तऽ ई काम खराब केलखिन तखन ने भिन भेलै। ककरो मन होइ छै घरवला के भिन कऽ दी? बात मानत, बुझलखिन? जे कहै छियनि से बात कनि सुनथुन गौरसँ, कान खोलि कऽ, आ तखन की कहै छै एहि चीजके ज्ञान करथुन। आइ नहि किछु आनि कऽ देने हेथिन, बैठ कऽ खेने हेथिन, तखन ने ओ भिन भऽ गेलखिन से पहिले कहियो कहू। अहाँ देखलियै आँय? कमाय जाय? हम्म? कहियो? ई जे अखन जे ई मोटरी अनलखिन हँ, अपने से ई लोहिया डाबथिन, केकरा चूल्हो से दूगो चौका ई- भिंडी आ ई घिउरा मांग के लायल होतै, भठेउना जल लगाबे ला आ ता ता थैया देख- देखियौ देखियौ रे तोरा तऽ केहन उपराग उ दै तऽ छै। थूक धरतौ ने आँय? तो हम तोरा उ खखा उ भऽ जेतौ। शांत भऽ जेतै। बुझली? सुनत पहिले, उ शांत भऽ जेतै, ई पहिले शांत हथुन। अशांत के पूरा गांव नहि लगबथुन, बुझलखिन? पूरा गांव विचलित भऽ गेल छै हमरे कारण, हिनके कारण। चल अभी कौआ आइला तऽ हमरा की कहैया? जे छोरा हमरा सामने में नंगटे बौआइत रहे, गाना होका लैता, से हमरा की कहैया? कोदारी दिउ ना तनिका। आ कहली कोदारी के बेच छूटल छै जे की कहै छै जे धार छै घर पाछू। की कहै छै, सुन लिया जे भिन भऽ गेलियै, भिन भऽ गेल। ओ छोरा के हमरा सामने बोले का औकात? ओ छोरा के कौआ के ई बहक पोता के चलते नहि एते हमरा अरे तऽ करिया लोग। कहतन नहि, पूरा गामक लोक कहतन। उएह कहै लए अभी एलन हँ, बुझलखिन? पूरा गामक लोक कहतन। है कनिया। की? देखक, हमरो खराब लगैया। हाँ। लेकिन मोनके बात कहै छियै तोरा, एक तऽ बुढ़ारीमे बियाह भेल हमरा। हाँ। हमरा होइए जे हम जे चलि जेबै कतहु तऽ एहि मौगीके कोइ उड़ारि कऽ नहि लिअ जाय। ई पागल भऽ गेलखिन हँ, हिनकर दिमाग घसकि गेल छनि। ओकरासँ बड्ड आँय? प्रेम करै बड्ड छियै। प्रेम करै छियै। अंगोरा छौड़ी प्रेम करै छथिन? आँय, नव नौतार भगबे ने करै छै से पहिले कहत। आ ओ भागि जथिन। आइ जे बियाह केलनि तकरो घरवला जाइ छै नौकरी करै लए सरकारी। हम जाइ छी, हमरा घरमे काज अछि, बुझलखिन? लेकिन ई रमा कठोला नहि करत, भावट समेट लोत काका, बुझलखिन? जे भावट समेट तऽ पूरा गाँवके संस्कारहीन केलखिन हँ, जे सभक संस्कार बच्ची, बुझलखिन? जे सभक संस्कार बचे से कहि देलियै। भगवान, सब सएह बात कहै छै, की करबै? बात तऽ ठीके कहै छै। हे सुनू ने। हाँ, की? ये हमर सुनर की कनिया। हाँ, बोलू ना। कथी लए तमसायल छै? जाओ। अहाँ सुनू, अहाँ की चाहै छी? एकरा हटाउ, एकरा हटाउ। है, अहिना केना हटि जेतै? की बात छै, बाजू ने। अहाँ की चाहै छी? की चाहै छी? हम चाहै छी अहाँ दिल्ली बम्बई जाउ, ओतै कमाउ, मनी ऑर्डर करू, जे घर पर खरो रहतै या पेटमे कहै छी जे अन्नो रहतै। आ न तऽ एतै गाँवमे अगर रहिके कमाइके है तऽ मुरहिए बड़ी बेचू, तरकारिए बेचू, सब्जिए बेचू, सब कुछो करू, लेकिन कमाउ। न कमायब तऽ एना नहि गुजारा होय वाला। ई जे अहाँ कहै छी आ सब हमरा सएह कहै छै तऽ ठीक कहले छै। बूढ़ा गेलियै, अहाँके अपना दिमाग नहि होइया कि मनुख जब तक कमौतै नहि तब तक खतै कतऽ देखू से? बूढ़ हमरा नहि कहू। हैं? अरे हम तऽ ऊपरसँ बूढ़ छी, भीतरसँ तऽ तते जवान छै जे एकदम कट्ठा के कट्ठा एखनो हम जोति देबै। हाँ, हाँ। खूब की ताहि दुआरे देह में घुन लागल छौ मनसा भीख मांग के अहाँ अहाँ चाहै छी हम बाहर जाय खूब रुपैआ कमाइ ने? ई हाथ लो। दूर तोरा आबो बाजू ने कि नहि, बाजै हाथ के ओ अहाँ हमरा माथ पर हाथ दऽ कऽ कनि शपथ अहाँ करू। मरि जाय, अहाँके मरल मुँह देखी जे हम चाहै छी जे अहाँ कमाइ जाउ। भेल? हम जे बाहर चलि जेबै तऽ अहाँ कतहु ककरो संगे ताक झाक नहि ने करबै? ना ना, ककरो संगे नहि। अहाँके मरलहबा के मुँह में हाकि दी जे हम ककरो से हम कहै छी जे आँख लड़ाई भेल ने। अच्छा तऽ टाट हटाउ। हटा दिअ। हाँ। लगेलियै। हाँ। हम तऽ हटाब ने अहाँ। ठीक छै, हम ही हटा दै छी, बुझलियै? आ हटाउ ने जल्दी, परोर बैगन ने मेघ अबै छै, मदौरी पारने छै, जाइ छी ओदारे। ठीक जल्दी छै, करू। अहाँ जे कहलियै ने, आइसँ हम कमाइ लए जायब, बुझि गेलियै ने? कमाइ लए। हटाउ एकरा।